कनिया चलि गेलै नैहरा हम झाम गुरै छी हो कनिया चलि गेलै नैहरा हम झाम गुरै छी चिल्ही चौका और अंगना घर सब करै छी चिल्ही चौका और अंगना घर सब करै छी ओ जइया। भैया के छरो अरे हम मंगरुआ आयो जकरा अछैत कन्या रहतै उ अंगना घर चूल्हा चौका करतै हो बात एहन छै बौआ हाँ हाँ तोहर भौजी जे छलै चलि गेलै नैहरा ताहि दुआरे ई अपने से करे पड़े है सब किछु ओहो से अंगना बात घर है। बर्तन बासन खाना पीना सब हमरा अपने बनबै पड़ैया की कहै छै अरे तऽ नहिरा जे गेला एक आध दू दिन खातिर तऽ चलि आबे के चाही ने एते एते दिन जे रहतै अरे बात एहन भेलै कि जाहि दिन ई गेलै एतऽ से हाँ। ताहि दिन भदवा नहि छलै चढ़ल हाँ। आ आबै कलिया भदवा चढ़ि गेलै ओहो से हाँ। बात है लेकिन अखन तऽ भदवा उतरल है भदवा चढ़ि गेलै आइए उतरलै भदवा ताहि दुआरे आइ जैतियै बिदागरी करा के आनियो लए तऽ सोचै छियै से हमरा तऽ गाड़ी चलायल नहि आबैए आब एते दूर जाउ प्यारे चौक तक फेर चौकपर टेम्पू पकड़ू तकर बाद जाउ अपना सासुर अपना सासुरके चौके पर उतरै पड़ैए ओतऽसँ फेर प्यारे एक कोस जाउ हमरा बड़ा समस्या बुझाइए भैया तऽ नहि एना जे कर न तोरा पास तऽ मोटरसाइकिलो हो हाँ कनि जैते हमरा ससुरारि हे के आ हमरा कनिया के विदागरी करा के लऽ के चलि अइते भैया केहन तू बात कर छा अरे ससुरारि तोहर हा तऽ तू जा तू अपना कनिया के विदागरी कऽ के लऽ आब दिन समय खराब है काल्हि जाके कुछ भऽ जेतै तऽ फिर तू हमरे अबजस चढ़ेबा अपने चल जा भैया हमरा पास अरे तू कोनो पराया छै रे तू तऽ हमर अपन दियाद छै केसकट्टा दियाद तोरा से तऽ सागा भाती चलैया हमरा से। अच्छा भैया घबरावा नहीं तू अगर कहै छा तऽ हम चले ला तैयार छे जा तैयार उआर हुआ आ 100 रुपया लऽ लिया पेट्रोल भरबे ला केकरा कहै छी हमरा हाँ तो तू साथे चल हमरा समय नहीं हो बौआ समय नहीं हो देखै जा मुँह कान केहन या बग्गे देखै छा केहन या एहने चलि जाओ एनाहिते चलि जाओ अरे सासुर वाला बात छै नहेबै सोनेबै कुर्ता पे पैजामा पहिरबै तब ताले तक तऽ दिन बेरे कहाँ से कहाँ भागि जेतै उएह ने ठंडी के दिन छै कि बेरे कहाँ से कहाँ चलि जेतै एना कर तू यहाँ जो हम एतऽ से सरोजनी के फोन कऽ दै छियौ हमरा कनिया के तैयार तैयार कऽ देतै आ, ठीक है। जो, चलै जो छी मोबाइल एखन। हम हँ ठीक छै ठीक छै अखन तऽ हम सरोजनियो के फोन कऽ दै छी आब हँ। हेलो हँ पाहुन कहू की हाल चाल ठीके छै बाबूजी कहलियनि की हँ एगो लड़का के भेज देलियनि हन कनि बेटी के विदागरी कऽ के भेज देथिन किया ई नहि अबै छथिन नहि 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 आबै छियनि हम मोटरसाइकिल से ओ लड़का गेलनि हन अच्छा अच्छा ठीक ठीक छै ए कोनो बात नहि कऽ देबै विदागरी देखियौ पाहुन फोन केलखिन आ ककरो पठा रहल छथिन आब के छै नहि छै हुनकर चाह पानीके सेहो व्यवस्था करऽ पड़तै कनिया हे कनिया हाँ बाबूजी कथी भेल एम्हर आबऽ एम्हर आबऽ कथी कहै छथिन कहलियै जे पाहुन फोन केने छलखिन हँ हाँ बुच्चीके विदागरीके लेल तऽ बड़ बढ़िया बात कहलखिन अरे अच्छा है ना भदबो खत्म भऽ गेल है दाई के विदा कऽ देथिन तऽ अपना सासुर में रस्ते बसते हँ तऽ कहलियै जे बुच्चीके तऽ कहि दहक तैयार होइ लए आ एक आदमी आबि रहल छै हँ ककरो पठा रहल छथिन मोटरसाइकिलसँ ओ। तऽ कहलियै कि चाय पानीके व्यवस्था कनि कऽ दिहक अच्छा ठीक छै कऽ दै छियै ठीक छै कोइ ने? ला ई टेंशन नहि लेथिन हँ तो कऽ दहक ठीक छै बुझि पड़ैए इएह तऽ नहि छै जे हमरा बेटीके विदागरी करबै लए एलैए कहलहुँ चूना लाल जी के हँ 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 ससुराल इएह गेलै। हँ इएह इएह सासुर छै आबियौ बैठियौ अपने के भेलियै हम हुनकर ससुर भेलियै प्रणाम प्रणाम हँ खूब आनंद रहू खूब और आनंद। सब ठीक छियै हँ ने सब सब ठीक अपने ठीक छियै ने हाँ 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 हमरे भेजलखिन हन विदागरी करबे खातिर दोस्त छियै हाँ एना तऽ दोस्ते बुझियौ हाँ। तऽ हमरा आरके भैयारी लगै छै दियादे फरीक के छियै अच्छा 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 आबऽमे कोनो परेशानी नहि ने नहि भेल नहि नहि कोनो एहन परेशानी नहि कनिया हाँ बाबूजी कथी कहै छथिन कहलहुँ चाय पानी नहि ले आउ कुटुम्ब आबि गेल छथिन ठीक छै बाबूजी लेने आबै छियै कहलियनि बाबूजी चाय पानी के कोन जरूरी छलै केहन बात करै छी अरे चाय पानी करू भोजन बनलै है भोजन कऽ लिअ तकरा बाद जे छै से नहि, नहि, विदागरी बाबू। तऽ हेबे करतै चाय पानी बहुते भऽ गेलै भोजन तक नहि चाहियो अच्छा, बहुत अच्छा। लेट भऽ जेतै ठीक छै ठीक छै लिअ चाय पीउ। ये दाय एकरा चिन्है छियै के लड़का है नहि भौजी हम नहि चिन्है छियै हम घरसँ कोनो बाहर निकलै छी हम तऽ कनिया मनिया छी घरमे रहै छी हम नहि चिन्है छियै पता कोइ होतै भेज देले होतै अच्छा ठीक छै कोइ रहै कहलो कुटुम हँ हँ कहियौ ने। आबे में कोनो दिक्कत नहि ने भेल नहि नहि आबैमे कैला दिक्कत होतै अच्छा ठीक छै कहली दाइ चलू कपड़ा उपड़ा तऽ सब सैतले छियै। सबको सतने छियै। तैयारो भेल छियै। चलू आब बिदागरी के तैयारी। सवेरे सकाल बिदागरी करवा दियौ। अच्छा, लेट ठीक भऽ छै। जेतै। ओहि लए अहाँ टेंशन नहि लिअ। कनि ठीक छै, जल्दी ठीक। कर। ठीक छै, ठीक छै। कहलहुँ कुटुम, हाँ बाबूजी, कहू। कनि ओरिया कऽ जायब, रास्ता पेड़ा खराब छै। अच्छा अच्छा, ई घबराती नहि, हमरा मालूम है गाड़ी घोड़ा बड़ा स्पीड चलैत रहै हँ, छै। हँ, हम पाहुन ओरियाए के जेबै। हँ, पाहुन अबै छलखिन हँ तऽ अथी सब विदा कऽ दै छलियै तऽ नहि रिक्शे कोनो पे विदा दिक्कत कऽ छलैए। कऽ दै छथिन। हँ। अच्छा, कोई ठीक बात छै, नहीं। ठीक छै। ई घबराती नहि। कहलियै यौ कुटुम, हाँ, हाँ। नीक जकाँ लऽ के जेबै हमरा ननद के जरकिन से बच्चा के, बुझलियै? अरे नहि घबराउ अहाँ सब, लिअ। दिक्कत नहि करू। कथी लए कनै छै, कथी लए कनै छै तू? हैं? अरे नहि मोन जखन लागत मन तऽ हेतौ फेर चलि तखन आयब। चलि अबिहे। फेर चलि आयब, नहि हँ। कोनो। जाउ। जो। ओरिया के जाउ। बैस। आ नीक जकाँ पाहुन के ध्यान रखबै की टाइम से खाना पीना पाहुन के बना के देबै, सवेरे सकाल उठि के घर अंगना के काज कऽ के, आ घर वाला कोनो बात कहत तऽ ओहिके लेल मन में दुख नहि करब। ठीक है। बुझलियै? आ नहि मोन लगत तऽ फेर तऽ नहिरा छेबे छै, चलि आयब पाहुन के लऽ के। नीक जकाँ लऽ जइयौ, ओरिया के लऽ जेबै। चलू। दाइ के। ओरिया के बैठली है ना? ठीक है, चलो। आइ हमर कनिया आबै छै, ताहि दुआरे नवका जाजिम ई पेटीमे से निकाललियै हन आ बिछा देलियै। हँ हँ, अंगना घरके बहारि सोहारि के एकदम चमका देने छियै, सुन्दर कऽ देलियै घर दुआरिके। आइ ई केकर फोन बजलै? केकर फोन बजलै? देखिए। अरे भाई, ई तऽ हमर सासुरके फोन है। हेलो। हाँ हेलो पाहुन, कहलहुँ दाइ के बिदागरी कऽ देलियै हँ। ओ विदागी कऽ देलियै? चलू, बहुत बढ़िया केलियै। कते देर पहिले केलियै विदागरी? आँय? कनी देर पहिले बिदागरी कऽ देलियै दाइ के। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, तब तऽ ठीक छै। राखू फोन, राखू। आबि रहल छै हमर कनिया, विदागरी भऽ गेल छै ओतऽ से। आहा, हमहूँ पेन ओढ़ि के तैयार छियै। एने घरो सबके बहारि सोहारि के चिकन चुनमुन कऽ देलियै हन, एकदम जाजिम नवका बिछा देलियै हन। आब जाइ छी बथानी पर बैस के आ कनिया के इंतजार करबै। हाय मोर कनिया एतै ना। एगो बात पूछे आपसे। कोन बात? कहीं आप कैसे रहते हो उस भुटवा पे? किया, हुनका में कोन खराबी छै? खराबी का तो नाम ही मत पूछिए। बोलेंगे ना तो आप तुरंत उसको छोड़ दीजिएगा। ऐसन कोन खराबी जे हम हिनका छोड़ि देबै? हम्म? अरे 100 रंग का बीमारी है उसके शरीर में। बीमारी? हाँ, कसम से अगर दूसरा लड़की रहती ना तो कब के नहीं भाग गई होती, लेकिन आप ही है जो उस पे रहते। पता नहीं क्या देखे उसमें, नहीं देखे है कि आप रहते हैं। गे माय, गे माय। अरे उसका किडनी खराब है। हाँ? लीवर डैमेज है, हेजा है, टुनकी है, इतना नहीं और सुलवाई सो उखड़ता है उसको। गे माय, गे माय, एते बीमारी? हाँ। ये अभी का ब्लड भी मुंह से निकल जाता है, जिसको कहता है कैंसर। गे माय, गे ब्लड माय। कैंसर है उसके। आप जो उस पे रहते हैं, हाँ, किस दिन के बाद जो मर जाएगा तो आप तो मुसमात भा जाइएगा, फिर आपसे कौन शादी ब्याह करेगा? बुझे तो? ई बात तो अभी जिंदगी बसा नहीं आ कुछ दिन के बाद उजड़ जाएगा तो निक लगेगा? हम तो कहते हैं क्या, उसको छोड़ दीजिए, हाँ, हमसे शादी ब्याह कर लीजिए, निक रहेगा। अहाँ से? हाँ। अहाँ हमरा से शादी करबा? काहे नहीं करेंगे? अरे कितना दिन ही हुआ है आपका शादी किया हुआ? 2 महीना। हमें तो नहीं लग रहा है कि कुछ किया होगा बन भुटवा। से बात अहाँ सहिए कहै छियै, किया तऽ ओकरा 10 रंगके बीमारी है। अगर मरि जेतै तऽ हम सब दिन मुसमाइते भऽ कऽ रहि जायब आ ओ कोइ तऽ हमरा से बियाह नहि करतै। क्या सोच रहे हैं? सोचे वाला बात ई है कि जब अहाँ राजी छियै तऽ हमहूँ राजी छियै अहाँ से शादी करे के। कसम से? कसम से। हो नैहरा से आबै छै कनिया, छै हमर दिल के रनिया, छियै ओकर सैया हो। आबै छै कनिया हो कि छियै ओकर सैया हो, आबै छै कनिया हो। अरे तोरी के, आइ हमर कनिया एतै तऽ मन एते हमर गदगद यऽ, एते मन खुश यऽ से कुछ कहैके नहि, कुछ कहैके नहि। लेकिन जे बात है, कते देर भऽ गेलै? 3 घंटा भऽ गेलै निकलला हमरा सासुर से। आँय, आ से छड़ा एखन तक नहि हमरा कनियाके लऽ कऽ एलै। आँय, एक बेर ससुरारि फोन कऽ कऽ पूछै छियै, क्लियर पूछै छियै कि बिदागरी केने छलै कि नहि केने छलै, से क्लियर पूछै छियै। हेलो। हेलो। सरोजनी जी। हाँ, बोलिए। कहलहुँ सही में बिदागरी केने छलियै कि नहि तखन? अरे काहे ला आपका मन बेचैन हो रहा है? अरे बिदागरी अरे बेचैन केना नहि हेतै? एखन तक एतऽ 3 घंटा भऽ गेलै आ एखन तक नहि एलै हमर कनिया। हाँ। अरे, तऽ रास्ता में होतै ना, अहाँ एते किया परेशान होइ छी? और नहि नींद आबैया कनिया बिना? आई रौ बा, आ ये एते देर तक कहियो नहि लागै छल। हमरा टेम्पुओ से आबै छल तऽ एते देर नहि लागै छल। एखन तक नहि एलै। ठीक छै, ठीक छै, राखू, राखै छी हम फोन। बुझक, बुझक, कहै सहीमे बिदागरी केने छलै। बुझक तऽ एते देर तऽ नहि लगबाक चाही आ एते देर कतऽ लगा देलकै? रे, रे मंगरुआ, सुन, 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 सुन। की बात? चलही रे बिदागरी करा के रे। के छा, के छा हो? कते देर लगा देलही तू? कते देर? एने उतर के आ, उतर के आ गाड़ी पर से। उतरिए तो, थोड़ा उतरिए तो। आइ रौ, एते देर लगबै छै? आइ अरे मोटरसाइकिल से जे कि 1 घंटा के रास्ता यऽ हमरा ससुराल, आइ आ तब तू 3 घंटा लगा देली। अरे बा। देखा भैया, समय तो लगबे करते। आइ रौ मंगरुआ। हाँ भैया। ई माला पहिरने छै रौ, कोनो मंदिर तंदिर गेल छला की पूजा पाठ करे? हट पहिने, हमरा बहू से मिले दे पहिले। कौन बहू? कोन बहू? तू हमरा कनिया के गेल छली बिदागरी कराबै ले। आँय, हमरा कनिया के बिदागरी कऽ के आनलिही आ तब कहै छी कि से कोन बहू? आँय, मारे तऽ मारे साला, हम मुँह एके थोपी में की? मुँह लाल कऽ देबौ। आँय। ए। आ सुनू ना। अच्छा, साइड होके रहला। तोहर बहू छेला। हाँ। लेकिन अब तोहर बहू नहीं, ई हमर बहू है। सार, दिने में तू भांग खा लेली, बौरा गेली? अरे, हम नहीं बहू रे। बदमाशी करबी तू हमरा? साइड रहला, तोरा नहीं भौजी लगता, भौजी जका व्यवहार करही। आँय। अरे, भौजी ने हमर कनिया तोहर ये सुनू ना। तोहर भाबो। कथी, कथी? अरे बा। सुनू ने, कथी सुनू ने? आ कथी सुनू ना? आइए एते दिन से नैहरा में चलाऊ आइ एलहुँ, आइ हमरा यहाँ के मिलन है। आँय, आ तब जाके यहाँ कहै छै कथी सुनू, कथी सुनू, कथी सुनू? अहिरो बाई हो, कोनो बात भेलै? बात ऐसन छै कि आब हम हिनका से शादी कऽ लेली। रौ बाई, रौ बाई, तू हमरा बहू से बियाह कऽ लेली रौ? हाँ। अरे साला, तोर माथा खराब भऽ गेलौ की? अरे, बियाहल मौगी से तू बियाह केली सार ने? अरे। तऽ तऽ की भऽ गेलै तोरा बियाह? हम भेजलियौ अपना सासुर हमरा कनिया के बिदागरी करा के आनै लए कि बियाह कऽ के आबै लए रे? हाँ, तू ए। हमरा कनिया से बियाह करे वाला के रे, के रे? आ हम ऐसन बेमरियावा मर्दवा पर नहीं रहै छी। एक बान भी है, ई कहियो का मते खटते नहीं नीक से, ऊपर से 10 गो बीमारी है। हम नहीं रहै छी यहाँ पर। हमरा बीमारी है? हाँ। हमरा कोन बीमारी भऽ गेलै गे? कई रंग के बीमारी है, किडनी फेल है, लीवर फेल है, तोर बहिन। ऊपर से कहै छै कि हेजा से धरल है। हाँ। टुनकी से धरल है। अरे हाँ? तोर बहिन। कोरी से फूटल है। रे साला रे, ई बात सब तोरा कहिया पता चलू? किया नहीं हमरा पता चलते? घर गांव तू भर में सा डॉक्टर छी, डॉक्टर छी से तू हमर बीमारी के बारे में तो बुझै तोहर छी? कनिया से हम है? जबरदस्ती नहीं बियाह के लिए। एहि छोड़ा के बात पर नहीं रहू अहाँ। हमरा कोनो बीमारी नहीं भेल है, नहीं किडनी हमर भेल है, नहीं हेजा भेल है, नहीं टुनकी भेल है, कुछ नहीं भेल है। ऐसा अहाँके नहीं विश्वास होया तऽ चलू डॉक्टर न, डॉक्टर न अहाँके जांच करा देब आ तकर बाद रिपोर्ट में अपने पता चलि जेतै कि हमरा बीमारी कोन है। हमने जाइ ई छी डॉक्टर। साला झूठ पूछ के अहाँके सिखा पढ़ा देलक हन। एकरा बात में नहीं आउ, नहीं आउ, हम जतबा कहै छी डार्लिंग, ओतबे। तुम ही बता दो किसके पास रहना है और किसके पास नहीं रहना है। हम तऽ अहाँके पास रहब, एकरा पास तऽ कखनियो नहीं रहब। अरे वही चौके नहीं तो देर बुझा कौन बात को। के, चलिए ना। अच्छा, चलिए ना। कुत्ता को भोगने दीजिए। अरे आइए। सर रे। आइए। रे। आइए। तोरा हम देलियौ 100 रुपैआ तेल भरबै ले आ ऊपर से 100 रुपैआ देलियौ पॉकेट खर्चा, जे खाय पी पियत जइहे, आ से सार गद्दारी हमरा साथे केले, हमरा साथे गद्दारी केले रे कुत्ता कमीना। कहा के नहीं त सही में लोग कहै छै, आइ काल्हि केकरो पर नहि विश्वास करे के चाही। जेकरा पर विश्वास करबै, उएह विश्वासघात कऽ देतै। आइ देखा, इस सार के हम सोचलहुँ कि हमर दर्द दिया दिया भाई भैयारी लागत, एकरा भेजलहुँ हम सासुर, कहलहुँ कनिया के बिदागरी करा के आने ले। आज से देखा हमरा कनिया के साथ की केलक। हो के करा कहबै के पतिएतै आ जे करे कहबै सहलतिए ना हो। बुझा, हमरा कनिया से बियाह कऽ लेलक, बियाह कऽ लेलक। आब हम बिना बहू के भऽ गेलहुँ, बिना बहू के भऽ गेलहुँ। ई सारके बेकारे हम बेचलहुँ। आओर अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु? की देखै छियै? देखलियै आइ एहि चौरा पर कते विश्वास केलहुँ, कहलहुँ दौड़ दिया दिया जायत, हमरा कनियाके बिदागरी करा के आनि देत, आ से देखियौ। ई बिदागरी की करा के आयत, ई तऽ बियाहे कऽ के आबि गेल। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। दोसरके कखनो नहि कहबै कर कुटुमैता जाके आ हमरा कनियाके बिदागरी करा के आनि दे।